दिल में हमरा प्यार जगा के निंदिया चैन उड़ैलू जिया जिया जवानी हमार चूस गइलू जिया जिया जवानी हमार चूस गइलू। ओम यावाम तथा मधुमत्स्यना श्रृणातावती तया शक्यं निमिक्षताम् उपयामगीतसत्सितं त्ववेशति योगिना। बड़ी उज्जर है, काटि देलकै। ॐ ब्रह्मानन्दम परम सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एवोपाय तस्मै श्रीगुरुवे नमः। तस्मै श्रीगुरुवे नमः। ॐ यावां तथा मधुमत्स्यना श्रृणातावती तया शक्यं निमिक्षताम् उपयामगीतसत्सितं त्ववेशति योगिना। तकैये रे। हेलो गाइस, आप सब हम्म जाई जाई। ॐ तत्त्वामि ब्रह्मणोपमानो ब्रह्मे भोजरूपमाने आयु प्रणोति। ॐ मनो ज्योति नमो ज्योति बृहस्पति यज्ञं कृणोतु इन्दं लक्ष्मणं ददातु। ॐ वरुणाय नमः अवायामि स्थापयामि ध्यायामि ततो नमस्कारं करोमि। परम भगवान के प्रार्थना करो, हाथ जोड़कर परम भगवान के प्रार्थना करो। ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मूले तु स्वस्ते शिवो ब्रह्मा मध्ये मातृका मुक्त तु कावड़ा। अच्छा खोल लियो, फूल में चंदन का एक लाइन गणेश भगवान के पहले पूजा करो। अभी शीर्षार्थम। तो hello to welcome to my new blog video. तो जेना कि अहाँ सबके पता चल कि छठि घाट, तऽ छठि घाट पर हमसब पहुँच गेली। देखियौ पछाड़ी में छठि घाट पर एकदम हाथ उठा रहल यऽ, जकरा अर्घ कहै छियै अपना सबके मैथिली भाषामे। तऽ चलू अर्घ के सीन देखाबै छी अहाँ सबके। ई देखियौ, ई हमर मम्मी आ हमर दीदी भेल। देखी अर्घ देखा रहल यऽ और साथ में सब आदमी पूरा चारू महार में एकदम आ ई टुकुर टुकुर ताकि रहल यऽ। आ एम्हरो देखियौ पूरा चारू महार भरल यऽ बढ़िया जकाँ से। आ पीयूष, पीयूष हेलो, देखियौ पीयूष के चिड़चिड़ी में एकदम लगल यऽ। भाईजी, कनि दवाई में पके वाला केला दह तऽ। पकाई में दवाई वाला, दवाई वाला केला था। पकाई में पकाई में दवाई वाला केला था। अच्छा, देखियो अर्घ दै ला गया लेकिन नहा लगल। देखियो एंड तऽ चलू अहाँ सबके चारू महार देखबै छी। आना पहिले जू भैया से भेंट कर लिअ। तऽ चलू घुमैत फिरैत चारू महार अहाँ सबके देखबै छी। तो देखियो मिथिला हाट वाला हीरो के, ई हीरो जी के कहलू बाल में कंघी मारि लिअ, तऽ कहै छै नहि, ई कोन कोन स्टाइल छै? रामचरण के स्टाइल एकदम। चलू, मस्ती में मस्ती मजाक करते हुए सब आदमी। देखियो महा मुपरू जे मुपरू के कोनो वैल्यू नहीं। नहि कोइ पूछलकै, नहि कुछो कहलकै, लेकिन शांति से भऽ जाय हमर सामान सब, हमर सब। तऽ चलू, एगो भाईजी से हम सवाल पूछिए। भाईजी, बियाह करके केहन लगैया, कनि कहू ने। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। भाईजी, बियाह करके केहन लगैया? बड़ी नीक। बड़ी नीक लगैया। एक बार करके देखियौ, मजा चलि। अहूँके मन करैया करैके? अहाँके मन करैया करैके? भेंट करू हमर अंजलि बेटी से। हाय। कथी कहै छै यौ? ओरिजिनल घट्टा छौ, लेकिन मानऽ पड़तौ। हमरा पाइ है नहि, ओ कागज है। ए ना, पाइ पाइ ना। हाँ, लिया, पाइ पाइ ले यो, पाइ लिया। नहि निकलत एहिमे, नहि पैसा तऽ नहिए रखने। हम कहलियै प्रेमा देखलियै तब कहलियै कि कते जे लाबलकै तऽ हेतै। आम एक लीटर, चारि पाँच टा लागि जेतै, 1 लीटर स्प्राइट तहीमे भऽ जेतै तऽ कथी। आनंद समाता, पाप उतर जाता। ओम जय छठी माता। बोलो छठी मैया की जय। सूर्य भगवान की। कनि रस जा गाली गेट द। कानून सब बता देते। आ गए हम घर में नाश्ता करने के लिए। पूछेला बटोहिया पीछा। हाँ, तऽ हम कह चाहै छी हमर शंकर बाबू के कनिया के कि गाम वाली, एक गाम वाली, गाम वाली, एक गाम वाली, कैला नहि एलियै हमरा छठी घाट पर? हम नाराज छी अहाँके बात पर, ये भौजी, हम नाराज छी अहाँके बात पर। खिले खिले हजारों फूल, फूल खिले, गुलशन खिले, खिले हजारों फूल और अब की बार शंकर जी की वाइफ यानी कि हमारी भौजी नहीं आई तो हमारा दिल लगता है बेचैन। कहते हैं मेरे दोस्तों, भौजी ये भौजी ये, कैला नहीं एलियै हमारा। दिल में हमरा प्यार जगा के निंदिया चैन उड़ैलू। जिया जिया, जवानी भइले सब कुछ भइल, रोनी ओकरा से पट के दिने पदिने दुनू लटके। आदि से बताओ किसका के माल है। तऽ जेनाकि अहाँ सबके बतेने रही रौतका सीन हमरा सबके जे देखली से तऽ देखिए लेलियै अहाँ सब। सुबह के सीन देखिए, सुबह के सीन काफी बढ़िया हमरा सबके और जते भी दोस्त सब छलियै जे कि पिछला साल में फोटो खिचेने रहियै अलग अलग पोज में, वएह पोज में फोटो खिचायब। हमरा सबके लोकेशन ई भेल, खिचायब। काफी अहाँके सुन्दर माहौल तऽ देखैए और बनल रहू, सबसँ मिलाप। बाकी जते आदमी जान पहचान के छै सब अपने गाँव के छै, सब जान पहचान के छै, सबसे तऽ बारी बारी से नहि मिला सकै छियै, लेकिन बढ़िया बढ़िया से अहाँके जकरा से भऽ सकै है सबसे पहले मिलू हमर जय कुमार भाईजी से, जेकि पूरा एकदम अपन काम के छोड़ देलक एहिके काम करैमे, यानी कि बनलै प्रोग्राम छलै जे भी कुछ छलै ओहिमे भाईजी बहुत सहयोग केलक। भाईजी विशेष अगलो साल आबे वाला हर साल ये सब साथ मिलके हंसी खुशी हेतै छठी मैया। बिल्कुल एनाहिए अगर सपोर्ट करैत रहबै हमरा सबके जते भी नवयुवक छियै, एनाहिए बढ़िया प्रोग्राम होइत रहतै और शांतिपूर्वक छठी मैया के पूजा पाठ हेतै और एनाहिए जगमग जगमग करैत रहतै। तब जय छठी मैया, जय छठी मैया। तऽ जे भेलै से जे भेलै, मस्ती मजाक नहि रुकना चाही। तऽ देखियौ फोटो खिचबै ला साँस रोकि रोकि के एकरा और के आया कते देर से साँस रोकने रही, 2 घंटा से यौ बाप रे रिकॉर्ड तोड़ि देलकै। हैया देखियौ ले हमर पोज ले, देखियौ हमर पोज कते खतरनाक फोटो आबि रहल यऽ। हे हरिओम देख रहल छियै। ले भाईजी चश्मा लगाओ, भाईजी चश्मा लगा के फोटो ले। सबसे पहले कहियो जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया। ग्राम देवता की, इष्ट देवता की, यज्ञ कराने वाले दाता की, ग्राम देवता की, छठी मैया की, छठी मैया की। खाइ लए नहि दैया। एकर बाद में पैसा हमर होबा नहि कमिटी के छियै। 5,000 में सट्टा बनला के ले दै जे बनल को जे सट्टा हां कुछो छै ऊपरा के तकरा दही। एहि स्थिति में तू मुखियो ने बनू बिया अगिला साल एहि दुआरे की जे युग बदलै।